एकटा एहिठमा आबि गेल छी जाहि जगह पर मे ई स्थिति भऽ जाइ छै जे एतेक भरि ठेहुनके गड्ढा छै, जाहि गड्ढामे एतेक पानि लागि जाइ छै। हमरा सबके कोनो तरहके आफत आसमानी कोनो बात होइए तऽ जायमे हमरा सबके एतऽसँ मेन रोड, जखन कि भारत मालासँ हमर रोड जुड़ल अइ, ताहिमे हमरा सबके जायमे लागि जाइए 2 घंटा 4 घंटा। तैँ हम माननीय एहि माने मधुबनी जिला अधिकारी, हमर सभक गार्जियन, हमर सभक मानि लिअ जे सब किछु हुनके हम सब मानै छियनि, हम एकेटा बात कहि रहल छियनि। ई जे मेन ई जे मेन रास्ता भेल अहाँके सतलखा पिट्ठो चौकसँ लऽ कऽ ई बेलौजा होइत केरबार कए गो गाँवके ई जोड़ै छै ई रास्ता, आओर जगह जगह एतेक जर्जर ई रास्ता भऽ गेल अइ। सरकार कहै छथिन जे अगर कतहु एकटा गड्ढा भेटैए तऽ हमरा वीडियो बना कऽ दिअ, लेकिन हम की तऽ हमर गाँवके ई हाल अइ। हम तऽ मेन सड़क सब पर देखै छियै, बेनीपट्टी मधुबनी बड़का बड़का गड्ढा रहै छै, ओ देखै छियै। तहन ई अगर सरकारके नजरिमे हमर सबके वीडियो जाय तऽ हमर सबके ई रास्ताके जरूर उद्धार करू। ई हमर सबके गांव के भूतपूर्व मुखिया जी छथि। हाँ, हमर नाम है बच्चा झा और हमर संगे एखन निवर्तमान वार्ड मेंबर सतलखा पंचायत के वार्ड नंबर 9 हीरालाल मंडल हिनकर नाम छनि। इएह हम एते कहि रहल छियनि साहेबसँ जे आग्रह निवेदन जे हमर ई रास्ताके, और संगे संग हम एम एल ए साहेबके सेहो कहऽ चाहबनि जे हमर रास्ताके ई उद्धार करत, जे हमरा सबके कोनो तरहके इमरजेंसी या कि कोनो बात होइए एतऽसँ पिट्ठो चौक मने पिट्ठो चौक मने बजरंग बली के स्थान छनि ताहिठमा पूरा जर्जर जर्जरे ने खत्म है रास्ता, केखनो एक्सीडेंट भऽ सकैया एहि रास्ता में आ बार बार होइया होइया। तैँ हमसब जे जाइतो छी तऽ हमरा सबके बहुत कष्ट होइया। तैँ हम आग्रह करबनि माननीय डी एम साहेबसँ जे एहि रास्ताके कनि देखथुन, एकरा उद्धार करऽके कष्ट करथुन, इएह हम कहबनि। आर हमर वार्ड मेंबर जे छथि 9 नंबर वार्डके वार्ड मेंबर सेहो किछु कहथिन, से सुनियौ अहाँ सब। रोड बननाइ जरूरी छै। एहि बीच बिचहामे जे ट्रैक्टर वगैरह सब चललैए बीच बीचमे सबटाके एकदम गर्दा गर्दा कऽ देने छै, तैँ लऽ कऽ आ आग्रह अइ सबसँ पदाधिकारी जे डाँड़ एतेक गड्ढा अइ भऽ गेल, रास्ता नहि अइ, आब ई खंडहर में बदलि गेल एहि पर सरकार तुरंत एक्शन लौथ। हमर सभक बाल बच्चा सेहो सब जाइए, एहिमे ततेक बाँस ताँस की कहाँ सब रोपि रापि कऽ सबटा, ओकरा सबके कनि देखथुन साहेब साहब सब, आग्रह करबनि निवेदन करबनि जे एकरा जे अतिक्रम मुक्त सेहो करबाबत रास्ता पर, कम से कम हमर सभक गाड़ी जाय आबे ओहिमे कोनो कोनो दिक्कत नहि हो। इएह हम माननीय डी एम साहेबसँ आग्रह निवेदन करबनि। हमर गार्जियन छथि, हमरा सारा बिस्फी प्रखंडके गार्जियन छथि, रहिका प्रखंडके गार्जियन छथि, जते छै सबमे हम इएह बात कहि कऽ अपन बातके बंद करै छी।